दिल से फूट गइल थाती मिलल रहे वो मिलते बिथल गइल। दिमाग नहीं। हाँ, कहिया पढ़बी, कहिया इंजीनियर डॉक्टर बनबी है ना रहबे? मैडम, हम तो कह दी थोड़ दियो पढ़ाई लिखाई। अहाँ हमरा धरे तो लाबी थी नहीं ते दुआरे हमरा पढ़ पढ़ लेने तो हम तो ए? खाली खेलते रहब। तोहर बाप जाय हमरा घर घुस के कह बोल 5 मिनट लेट कैला भेलै आ तू कहै छै हम पढ़बे नहीं करब, तऽ बाप के बात सुनी कि बेटा के बात सुनी? मैडम, अहाँ बहाना तेना नहीं लगा दै छियै। तोरा जकाँ हम नहि छियै अनपढ़ गवार भुसकोल से हम बहाना मारू। हम एकटा टीचर छी, टीचर के काम नहीं होई झूठ बोलनाइ, बुझले? अहूँ तो बल बल लफला है हे मैडम। नखरा है। आ कॉपी के भेला? आँय? कॉपी। मैडम, अहाँ कहलियै आयो पढ़ेबे तलबाई। तऽ पढ़ेबे तऽ कॉपी नहीं चाही? कॉपी हम ठेला वाला आयल छलै, बेच देलियै। हमरा देख ने ओहिमे देलते अथी। हम नहीं, सच्चा हमर नसीब फूटल रहे, भगवान से हमरा एहि बच्चा के पढ़ावा लागी भेज देलकी। कतऽ फूटल रहे मैडम? चल, पढ़ाबै छी तऽ पढ़। कही आ। आ। आ आ नहीं कहलियो, अ कहलियो। कथी कहलिया? आ। फेर के आ। थाई दू। तू चावले खा ले पहिले। सुन, हम कथी कुछ देखी, पढ़बे लिखबे नहीं तऽ कथी करबे? तोरा नीमन से पढ़ाबै छी, तू पढ़बो नहीं करै छे। मैडम, हमर बियाह तैया होते? हम पहिले तोरा दिन ठेकना बैठल छु, पंडित जी बुझाइ छियै, लड़की खोजे वाली बुझाइ छियै। कहाँ तै दिन दुनिया बना बपथिया बना तो हम बियाह तियाह दे से बात हाथे नहीं मालूम। हम तो पढ़ाबी के विषय में कह सकै छु कुछो कि नहीं, कि लड़की भेटतौ कि मौगी भेटतौ कि कथी भेटतौ से हम ही कह दिया। मैडम, ये मैडम। कथी है मैडम, कथी? मैडम, अहाँ में तो मोती लागल है यार। तो मोती मंगलसूत्र तोहर मता नहीं पहने है? हाँ। ये मंगलसूत्र है यार। तो मंगलसूत्र नहीं है, कथी है? के देने हैं? तोरा मता के के देने? तोहर बाप तो हमरो हमरा घर वाला देने है। तू नहीं पढ़ा वाला विद्यार्थी छे, हम जाइ छी। मैडम, मैडम, अहाँ ते आँखि पर लाल लाल या लाल लाल। गाते पहनले ना हवा, कथी बुझै छे? मैडम छी त कथी दिमाग चाटि लेबे? हे हे, फसरी लटका के एहन बच्चा के दाइबे ना तो एहन बच्चा के गाती पानी से पानी पानी दिमाग चाटि के धर। पागल बच्चा, तोरा पढ़ाई तोरा पढ़ाई में दिन आय मस्ती रह नहीं नहीं लेबे ढुआ। पागल के बच्चा कहीं के, पढ़वा छी त हमरे पढ़बै। अरे बाप मत आ उ सिखा दे रे रहते मर आप जिंदगी में नहीं पढ़ाबा। हमरा बाबू दादा देबा मैडम। अरे बा बेटा, अरे बा रुकजान, ए केला करे छे? रुकजान बा, भूखा छी पाइते कने बेटा, कथि भेल हुआ? मैडम, मैडम। के मारलक हुआ? मैडम। कैला? ताई दिली तोला बाप के दिमाग नहीं हो, तोलो दिमाग नहीं हो। रे बा, ओकरा इहे खोजबीन करे लागी पैसा देली छी, तोरा मारे लागी हमरा दिमाग खोजे लागी आई चलू परवा। माला रा आई पल में चल, हम तू तू पढ़ लिया। कथी आलू पढ़ाबी? दादी तब पल में चला। हाँ। दे आ ऊ हे भगवान। आ नहीं पढ़ा दे लिया। सारी तो मार तो भाई चल। हम बुझ गेलिए, उ मैडम के मन में खोट हो सारू झूठे के। रुक, घरे गेलुआ। नहीं, तू चुप, तू चुप, तू हम चुप हो। हम थाई चली। अरे बा। मारे चल। चाउर खाइ छै त? तो तूला ने धल में। एना कर, कनका चाउर और खो, जो जो ला ले चाउर धरे जो, तू जो भूल भूल जो भूल जो भूल जो, हम आबै छी। तू मैडम तो मार लगा। मैडम के मारबे करबे जे आ हूं काल को ना ओकरा आ हूं हम देखाबै छी। तू हमरा जो। बॉल पीट। ओ बाली, ओहिमे कोन घून है, कोन सूरा है, कथी है, हमरा कुछ समझ में न अबैया। एगो भगै छी ओहि दने, एगो भगै छी ओहि दने। इहो कोनो बिछे वाला चीज है? आ कहल के बिछू ग, अपने घर में मोबाइल देखै छै। कहाँ है? तखन से तोरा बुते एकटा घू नहि बिछेलो नहि। है तो ई घून कहीं बिछाए वाला चीज है जे नहीं, हमरा नहीं। से घून बिछू। आ एक एक थरिया के जे खाइ छै तऽ तखन कहाँ कहै छी जे हम नहि खैबे आ तखन से घून नहि बिछाए घून नहि बिछाए कोढ़ीबा के। लोग सब चल ही रोड पर देखते तो कथी कथी घर वाली कथी घर वाला कहतै के कथी मारी। कहतै घर के काम कहतै तऽ लोग कहतै ताके झाके करा। नहीं हमरा अभी ये काम रह गेलै घून तून बिछे के। तऽ कोन काम करै छै से कह कोन काम करै छै? देखी देखी केना बजै छै। आरि तैमे दै छियै पानि तानि हम खेत पे पटाइए दै छियै घरोके काम काज कैये दै छियै। आब ई घून बिछे वाला काम कहि देलियै तऽ हमरा अनफिट नहि बुझाइया अहाँके। ओहने तोरा अनफिट बुझाइ हो अपना घर के काम करे में तोरा अनफिट लगियो। देखी ना कते है भरि गहूं में खाली घूने घून है। है तो कंसान तऽ रौदा में धऽ देने छी तऽ सब भागि जेतै अपन। एना कर छी कि ना गहूम के छाँट छा घूने के उसन उसन के खिएबू तोरा। ए भगवान केना करै छै। सुनू ने एकरा रह दियौ रौदामे। देखै देखियौ एकटा दूटा बिछै छियै तऽ आओर ओम्हर भगै छै ओम्हर भगै छै। ई काम सब नहि होतै बड़ दोसर काम हम तऽ हमरा कहू हम जाइ छी करे। दोसर काम नहीं है तोरा अभी एगो काम रह गेलो। हाँ। गहिकी खोज आ ई गहूम बेच। ई गहूम हम नहीं खैबे सबटा गहूम में खाली भूरे भूर है छेरल फेरल गहूम हम नहीं खाइ छी। ई गहूम नहि खबै? नहीं। अब जेहने लेतै तेहने बेच देबै। ई जेहने लेतै ने ओहने दादी फ्रीए में। तो ठीक है हम जाइ छियै दोकान वाला के पूछे गहूम लेतै कहबै एना एना बात है लेतै तऽ ओकरे हाथे बेच आ देबै। ई नहीं कही जे घून लागल ई गहूम में। ठीक है मलकाइन। जो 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 बढ़िया रहतै की ई गहूम के बेच दै छियै आ नया गहूम होतै वही के चलते ये बाजी। ई घून लागल वाला के खैतै ओने घून। अबुक न कनी अबुक न कनी जमौरा करते जमौरा जमौरा हम लोग के निकालबै। दिमाग खराब कइने जेना फ्री के पैसा रहे पढ़ केकरा खोज चलि अयली अही के खोजै छी। हे हम मास्टर आयल छी कि मास्टर असगरवा जी। हाँ। कहली ओते नहीं पिताओ। कैला ने पिताओ हमरा बेटा के यहाँ एक त गलत गलत चीज सिखलिए ऊपरी से पैसो लै छी गलत चीज सिखाबे के पैसा दै छियै। हमरो बात सुनू ना कनी। कथी अहाँ के बात सुनू? कहाँ कुछो हम अहाँ के बेटा के सिखलिए आ ई पढ़बै छली तऽ ओहिमे उहे गलती कर कथी रहली पढ़बी? आय आई कैला हमरा बेटा के आ पू पढ़ाई आ ना ना हम अपना बेटा के आ हूं के लागी ढवा दै छियै। ना ना उ पढ़ी के एगो अथी है। खबरदार मैडम जेने हमर बेटा से भोगा से बढ़ के कने आप ठीक रहत। एक एक टा पाई लऽ लेब जे से पढ़ा नहीं जेतै यहाँ से। ऐसे सुन हम कथी कहै छी। हम दोसर मर्दाबा नहीं लागी रूपचंद माँ के बाप छियै हम अरे पर आदमी के बाप नहीं छियै। चुप अरे पारे आप आदमी के बाप ना है अरे पारे आदमी के बाप छी तब एहन छी अनपढ़ गवार की है और हमरो डांटे छी हमरा बेटो के मार दिया। हमर बात सुनू पहिले हम कथी कहै छी अहाँ के। ये रौदा में आउ तो छैरा में चढ़ जाइ छी। सुन हम अहाँके कथी कहै छी अहाँ के बेटा के हम कोनो चीज पढ़बै छली उ ओहनो दिमाग से कमजोर है ओकरा हम निमन से कहै छी आ उ कही तो उ अपने बजै। खबरदार सरासर झूठ बजै छी। अहाँ हमर बात सुना। हमर बात सुनबा अहाँ? नहीं सुनब, जाउ। कथी जाउ? पैसा लाउ पैसा लाउ। कैला? ए खपरा उतार लेब हम। ई निमन बात कहै छी त बाप बेटा दुनू के मास्टर आइन बनैया हाय रे मास्टर आइन। सुनो हमर बात अहाँ के बेटा के हम निमन चीज सिखबै छलियै उ हमरा के मैडम हमरा नहीं होत हमरा मुखी देखाउ मुखी तो तो सिखबै। जेना पढ़ी हमर बेटा तेना यहाँ के पढ़ाबे पड़लै ना। आ मास्टर से की करै छी विद्यार्थी? हम अहाँ के बेटा के ओहने पढ़ेलियै मुदा अहाँ के बेटे बात नहीं बुझै छल उ बोकासी बार के नेप चुबल त मारते ने। ए ए नहीं नहीं बेटा जे नहीं बुझते धिया पुता नहीं बुझते हमार भाई। अहाँ के बेटा धिया पुता नहीं पाकल बुढ़वा। पाकल बुढ़वा है। अच्छा ये बात कहू तो हमहू अहाँ के बात नहीं बुझते कभी हमरो मारो मारू से किनका ना ना मारू मारू ना किनका हमरा नहीं नहीं मारू ना हम अहाँ के बात नहीं बुझते। हमरा से अगर सीनियर नहीं रहती तो पिटती जरूर पिटती। हमरा फेरू अधिकार खराब बात। अहाँ फेरू खराब बात। हमरा घर से निकलो निकलो हमरा घर से। हमर पैसा लाउ। अहाँ के अधिकार नहीं हमरा घर में आबि के ए अधिकार के सार नहीं बनू कहि जाइ छी। ए कथी है? देखो या। धरो या। धरै छी। गई दैया गई जो भिखारी ला जो घर में तुमने जूरी नहीं होला जो टूटले कुर्सी हमर। आज दिन से हम कान पकड़ ली कि असगरवा के खानदान में केकरो हम पढ़ाबऽ जेबै कान में खिचिया भगवान ओकरा खानदान के कोनो विद्यार्थी हमरा लग नहीं आबे हम पगला जायब सुत के पगला जायब। एकोटा नीक समाचार कहाँ अबै छै? हाँ, हाँ। 75 साल के दरमियान में पहली बार चाइना में भारी बारिश, जनधन की क्षति और हजारों हजार गांव सुडा हो गया। हतरी के बाप रे, 75 साल में पहिल बार एते बारिश भेलै। चाइना में एलै तब इंडियो आयल होते। हमरा सबके मिथिलांचल में हेतै तऽ केना हेतै? पूरा जमीन कहै छै जे डूबल छै तऽ हम कतऽ रहब आकाश पर? अगो बाप, तब केना करबै? हाँ, हाँ तो पहनाहू ना तब ना। आ हमर माय जदि खोजो ना तो तोरे गाइड पर देखी। ये? चिन्नी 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 चिन्नी। गेला अपना खेले आउट फरफराय बोलो हम घोड़ा लखा तोरे किया छै कैला हाथ के जना पूरा लात घुसा दो तोरा मुंह में। ये बेसी हमरा ला फटर फटर नहीं कर। ए खेला भी है ना बेसी उस्ताद बने लगी छे। आय बाजी लगबे लगी नटिया कही का नहीं तन। ये छोरी बेसी हमरा ला मुंह पटर पटर नहीं कर। कथी तू हार लिया हमने हार लिया अपना हारला तो पीत लहरी है। गई बड़ जे हीरोइन बन छी गांव में सब के लग छीटे छी जा छी से हमी छी कहां पार कर सकली। आ तू त ना पार कर ले ले। चुप ना चुप 5 रुपया का जूरी नहीं हो तोरा 100 रुपया के तोरा बड़ जूरी तो करा नहीं खेल के हे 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 की बात 100 रुपया के पानी पूरी के बाजी चल तू करा नहीं के पूरा कर लेगा तू करा नहीं खेलेगा हे, हे। मुंह फोड़ देबो तोरा मुंह फोड़ देबो। हे कथी भेलौ हे हे बेटी हार लोगे त हमरा से केना से झगड़ा कर। भाई तो छै एक नंबर के नंटीनी बाबू हो हे देखो गेम में बाजी लगली 100 रुपया के पानी पूरी के तो छोड़ जान के हार जाई है। ये हां आ उल्टे चढ़ के बजै छी तो हमरा नजर गरा के तो की तुम हार जाई छी शराब दई। अच्छा अच्छा उन्ने कोनो बात बुआ ये त मार पीट करिए नहीं सकै है ई झगड़ा करिए नहीं सकै छै। ये तोर बेटी बड़ भला आदमी छो नहीं मार पीट करी है। ए देख बेसी बाज नहीं तोरा गाड़ पड़ गयो तो हमरा पर लेकिन हमरा बेटी के गाड़ नहीं पर। हाँ। बड़ी दुलार से पालने ये तोर बेटी बड़ दुलार छो लोग फेकल है तो फेकला छै कि कथी जातो हम अपना बाप मतार ले बड़ दुलार छी। होए बे हमरा कोन मतलब हो तो तोरो बेटी तोरा ला होतो हमरा ला नहीं। हां तो तोरा ला केला रहते हाँ, तो हमरा कैला ला तो बोले भागे जाना ना। का जाना। दिन सब खेला ला जे बोले ले ना मुंह चीर दो। ये तोरा जरा क्या खेलते हैं नंगटी नहीं जोरे। हे नंगटीनी वो है कि नंगटीनी तो छै ये हम नंगटी नहीं सिखा दो ना अपना बेटी के गलती केना दे छो। कथी गलती हमर बेटी गलती कहिए नहीं सकी। ये ये का बेटी ये कते कथी? सतबरती है। सतबरती है तो छोट अपना घर में हमरा ला हट नहीं। चुप ना चुप कते ना। बात नहीं छै तो जेना मतार हो नंगटीनी ते तो ए कथी छो मतार के नाम नहीं लाबे छी। हे तोरा मतार बाप ने सिखे ना से अपना सज्जर से केहन बात करे है से हैं बाबू। केना बात करे है तू हटा हम एकरा कहै छट जो चोरी के गई। कथी कहबी तो लाज बीच कोनो गत्तर में नहीं है हमरा बाबू जरूर ना अरे बाबू। तरीका से बात कर छे। लके जाना बेटी के तो कथी हमर मुंह तकै छा। अरे तखनी से समझाबै छु त आर ऊपर चढ़ल जाइ छै हैं धा देबो अखनी धारे चमेटा की ना त बस। ए बुढ़वा तोरा धरे वो धैले चमेटा। अरे बाप रे बाप सब देख छी एकरा। के तो केना केहन जोरे खेलै छै तो हाय ई त कथु बुझबे नहीं करै छै। ना, मान कथु मर्यादा बुझी। प्रतिष्ठा सब खत बूढ़ भ गेला दिमाग नहीं है। बुआ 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 चल तोरा- अपने घरे चल अपने घरे खेलिए चलो ना हमरा बाबू के जो कुछ करे ए आई रे हे दुनु चुरकी उखाड़ ले वखिन पे। आगे आगे चुड़की के ना हे कह दे छो चुपचाप चल तो सब फट तोरिया। चल चल घरे बूढ़ भ गेला दिमाग नाम का चीज नहीं है कि बच्चा सब सब लड़ाई कर। सार पर तुहारो सब एक नंबर के कुत्ता रहे हमरा घरे तो चलि आयल खाना उना खा लेलक आ तब घरे जाके कह के कि अभी हम बेटी के बियाह नहीं करब। सार के कह चाही ने कि तू नहीं छे पसंद नहीं खैते हमर खाना आ पसंद नहीं छियौ तो खैले कैला सार कुत्ता सब कहे के। न्यूज एकोटा निमन भेटल ने। काका गोर लगै छियै। अच्छा निके रह। आ कथी कहलियै काका एगो बात कह के तोरा हमरा से? हाँ केहन बात कह ना। कथी कहलियै ती हमर बियाह अभी तक ली नहीं भेल हम पर तुहार अभी है हाँ। छाइत के चल जाय हब। अच्छा तो तेना के कही ना से बात मतलब तोरा लड़की वाला से पसंद नहीं करी छौ। हो नहीं करी पसंद आ ओतबे नहीं सब तक खा खा के चल जाय हब। तो खेबे करतौ की तू सब लंबा चौड़ा में जाइ छ ओना थोड़ी होइ छै। रे आइ काल्हि के समय छै नैन मटक्का भेलै शादी फिक्स। देखी बौआ हाँ तोरा सबके ढंग नहीं छ तोहर बापो महतारी तेहने छौ तू तो कुमारे मरबे तोरा तो यह बात लिखल छौ बुझले। हो काका तो कोनो उपाय कह ना। अरे उपाय कोन कमी छै करबिही तब ने। आ तो करबी केला नहीं पक्का पक्का। सुन कह आइ काल्हि जे लड़की मेकअप करे है सजे है धजे कैला कैला लड़का दुआरे। हाँ बुझली कि नहीं? हाँ। जे लड़का सब हमरा सुंदर कहे हमरा निमन देखे वही दुआरे बुझली कि नहीं? नहीं तो कौन तो ओते पाई बर्बाद करते मेकअप पर। सुन रोड पर जाइ है हाँ एगो कोनो सुंदर लड़की अयते हाँ ओकरा टोकी है हाँ। आ जब भी वो हंसलौ तो बुझी जे हंसलै वो फंसलै कट बियाह के प्रस्ताव राखिए बात मिलतौ ल दऽ के घर अबिहे। आइ हो काका आँय? कोनो गड़बड़ सड़बड़ तो नहीं होते? जो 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 तू घरे जो तोरा बस के बात नहीं हो शादी करने रे ओहि में कनी रिक्स तऽ खेलैये पड़ै छै ने। हो काका शादी करबै। ए, करबी हाँ। तो हम जे कहलियो वएह करियो तोहर विवाह पक्का हो। होते तला काका जे तू कहला ने उहे हम करबै। ध्यान रखिए। हाँ ध्यान रखबो ला हम तो जे जाइ छी। हंसतौ तकरे कहियो। होते ला। अच्छा जो की भेलै एते समाचार देखै छियै ओहन ओहन तरीका सब तऽ कते है कते। अरे कोन कमी तरीका है? अरे लड़की पटाई के बड़का बात थोड़ी छै। सब दिन हम तऽ प्रेम वाला किताब पढ़ने छियै। अरे अपना समय में हम तऽ छोड़ू कते एलै, हमरा तऽ अपने नहि था छै। खैर छोड़ू, दोसर के समस्या हम कैला। हाँ ई समाचार दूर केहन छी अहाँ? राति जे अपना सब गेल रही होटल में आ मुर्गा के जे रोस्ट जे खैलियै, एते टेस्टी एते टेस्टी, बाते छोड़ि दियौ। ई बुढ़वा के फलमूला काम करते कि नहीं करते हमार समझ से तो फाजिल हब। केकरो रास्ता पैरा देखबे तब नहीं ट्राई करबे फलमूला काम करी कि नहीं, केकरो तो देखबो नहीं करी छियै। आरो वाह कते सुंदर है। हाँ तकै है। कनी फोन राखू तऽ अहाँ। हमरा बुझाइ है ई पटि गेलै हमरा भूते। की बात? कथी कहलियै ने अहाँ? नहि हमरा बहुते पसन्द छी, अहाँ हमरा से बियाह कर लू ना। तोरा से बियाह करियो? हाँ। ओहिना में शकल देखले छै अपन? हाँ देख के एली हम। देख के एली? रे कोरी बा, तोरा कथी बुझाइ छौ रे? कथी बुझाइ छौ रे? ओहिना देख के आगे पहिले ओहिना देखे छै बनठावा, हमरा से बियाह करबे रे? हमरा से बियाह कर, लाइन मारै छै। चुप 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 साला। तू भगले खेला रे मुझाव से आ न लाइन हम तोरा मना दै छु, बियाह करबा दै छु। देखलो बाबू, उ छोरी कते नंगी नहीं चलम, कुछो नहीं करे तब बात के दरकार बात के लिए तू ही देते हैं ना हैं? अपना घर में आदमी के कोनो कमी है जो ओकरा जोरे जा छै खेला हैं? खेल अपना सब खेल। ये कतऽ गेली? बोला बन था। ये बैठ भीतर जाओ। पहिले बियाह में आवे बा। तू चीर फाड़ पहिले। हां हां पारी छी। कथी भऽ जाय तोरा दुनू? पारे न तू। हां पारी छी। कथी करे छ तू सब गै? तू देखी ना खाली, जल्दी जल्दी पारे न हो। हां गई। ये अहाँ पागल भऽ गेल छी, अंगना में चीर फाड़ै छियै? एक तऽ कर्जा से डूबले छी और अहाँ डूबि जायब। है ये कर्जा वाला चीर दोसर होय छै, ई खेला वाला चीर है, एमे नहीं होय छै कर्जा फर्जा। तू तो कुछो नहीं बुझै छी बुढ़िया। त कहिया बुझते से नहीं जाए। आ पहिले के खेलते, के कर पाल? ए के करत जे है तो कभी से होते मार के लेके खेल पहिले। हे पागल छ, हमरा बता नहीं रहतो ई सब खेलल। है खेल उ छोरी का केला नहीं खेलते? 1 2 3 4 ये 5 नहीं लगेगा वो बउआ याला भऽ गेलै आब। ले बेटा खेल। आ बुढ़िया कहाँ खेली है? ये हमरा नहीं हेतै। अथी खेलू खेलू करै छियै, बेटी के नीक शिक्षा देबै से हेबे ने करिया, खेलू खेलू करना है। मत तोरी के रे, खेल कूद से दिमाग के विकास हो जे बच्चा के, से नहीं बुझल अहाँ के? हां बुझबे ने। तो खाली पढ़ले से होते? हे अहाँ कपार पे चढ़ा के धऽ देने छै लवली के। आय घर अंगना में लुरि धंधा सिखतै, पढ़ा जेतै कि आब ओकर खेले कुमे रहि गेलै? खेलतै सनका के धऽ देने है मर्दबा। केना बजै छी अहाँ रे? एकटा बेटी है आँय, एतऽ नहीं खेलतै, नैहरा में नहीं खेलतै कि ससुरा में जाके तऽ खेलतै? सीता पर टांग ने दियो। गे बाबू कते दुलार करे, तू हमरा कैला डांटैत रहै छियै? डटियो नै हैं, दुई थप्पड़ देबो तऽ दुनू गाल लाल कऽ देबो, बुझलियै? फेर फेर थप्पड़ चुप नीचा रहो, करू। आ चुप रहो तऽ बर्तन राखल जो धो के कल पर जो जो लुरि छोड़ दियौ ना, यदि खेलक उबेर है, खेलतै। ओ बाबा सीखना, एकर दिमाग तऽ भस्सन न रहे। जो बर्तन धो के जो बेटा, जो जो काम कर जो। हमने जाबो बर्तन धोइला धोइला। केना देलकै बच्चा के कि हैं रे बर्तन में मजा के चले तो हम मज देती। आ हाँ। आ तऽ हगला गुपा छोड़ दिए वाला नहीं छियै, बर्तन मज दे है। अच्छी अच्छी अच्छी, अब हगला गुपा में चाउर कैला दिया जाओ, बर्तन में जाओ चुप ना। जा तो कुटी काटो गोहाली में, जाओ ता जाओ तो करे एक बार एक कुटी काटो गा के देब। बौआ के बौआ के कन्या जा ना। जा छी, जा। बौआ के बौआ के ये सनका के धऽ देने तने कुटा के टहल कऽ दे छौरी की। सर हमरा गुस्सा में अगर हमर सर से चलबो तो दुनू आँख निकाल लेबे, एकोटा के ताके के औकात नहीं रह देबे। 15 दिन के छुट्टी में 5 दिन छुट्टी कऽ के चलि गेलै कहता। बज्जर खसौ, आँख में बटम लागल हौ। गे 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 हम जान के मार लियो। बहुत चोट लागि रे कुत्ता, तोरा सबके बात के बुझि नहीं चुका हुआ। छौरी सबके देह में केना के भीड़ से रास्ता खोजैत रहै छी। गे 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 तू खसे चला तो तोरा हम बचा देलियो आ तू कहै छी एहन ओहन छड़ा है। एक खबर मारबो ना तू जान के हमरा टक्कर मार ले ताकि छौरी गिरे हम हीरो जका पकड़ ली। चुप गए तब कहीं भलाई के दुनिया नहीं कि अभी गिरे छला गिरी दी तो बड़ बढ़िया रहितो काहे हम हीरो बनलू। तू गिरा दिया अरे तू फिर गिरा दिया। हमरा चोट लगले ना जाके अपने बाबू के कह कि रूपचंद हमरा धक्का मारल के हमरा हाथ तोड़ देलकै। गे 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 हम तोरा एना केला अब जस सुट में छे। तू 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 धक्का केला मारली रे? हमरा केहनी में चोट लाग गेलै, जाके अपना बाबू के कह उनटे हमरा गारि बात दै छी तू ना तो सब हेकरी निकाल गे, को। गे, गे, तो नहीं कही तुमने बाबू के हम कथी कहलियो? कैला तोर तू तू अन्ना ना के चल भी एना के त धक्का मार देबी तो कोनो बात है भने भेलो। जाके हम अपना बाबू के कहते कि तोरा जूता मुंह में कोच दे दे भने। दे भाग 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 ऐसा। बाबू के कह दिया जते दुलार से बात करी तारो छिरिया यहाँ के देख तुम तो दू फाट घींच लल जा बाबू के कहिया नाना के कथी कहलियो हमरा ई रूपचंद के से डराए वाला नहीं। देखा ई छता छतो छा तू बैग बकरा हम अपने जेबे पढ़ल लिखल के तू घर कोने से नहीं निकल रे। कौन है बउआ की भेल बेटा? हाँ? अरे बारे के एकरा हवा अब बाबू ने तू निकल। पिघला के बेटा जे है हाँ हमरा धक्का मार देलकै, ओकरा लगलै कि हम हीरोइन जी के ओकरा गोदी में गिरबै आ प्यार करे लगबै। बाबू बाबू पिघला के बेटा हाँ उनटे दू फाट लगा देलक तोरा? तो कथी अरे बाप रे चुप तो रहो। कतौ फूलि गेलै कतौ जोर चोट लगलै से। हे भगवान आ कहली हमरा कथी के जो ना चक्कर के कहले से कहलको? हाँ। बाप ना चुप रहो चुप रहो दादा ने ना कानू बेटा ने ना तो कानू तू पहले ओकरा कतौ हम जाइ छी नहीं तो चुप तो चुप तो कहने छै तऽ हमरो कनाई लगैया तो बाते नहीं बुझै छै। जाओ बेटी जाओ घर में जाओ तो हाँ रूपचंदा के पहले पी दिया। हम जाइ छी रे ओइ पिंगला दुनू बाप तक के मन बड़ चढ़ि गेलै से आइए हम गर्मी हम उतारि दै छियै तू जा घर में हमरा ई फूलल के बदला लगाया। अच्छा अच्छा चुप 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 तू काहे बुढ़वा के जाओ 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 घर में जाओ घर में जाओ। अरे रे रे रूपचंदमा आइ रे आइ दुनू बाप बेटा के हम सबक हम सिखा दै छी तोरा आइ हम। कतऽ गेली कतऽ गेली पिंगला ए पिंगला निकाल घर से ए रे डरे से नुकायल भीतरी खोनी में आ निकाल आ गर्मी झाड़ दै छी हम। पिंगला ए घर में सुतल छ डेरा का हैं निकाल बाहर हैं बेटा के जब बस आइ ना आइ तोरा से हम फरिसा के नहीं गेली त हम फेर नहीं आइ हम हैं छोड़ ना भाई के छ तो हैं पिंगला निकाल निकाल हम जा की बात बड़ घर में आयल। ए पिंगला कता छला तो कता छला जब दरवाजा एना बेटा के बहसाइ ने कैला छ ए, बेटा हमर गल से पढ़ा जता भाई पढ़ा गेल छ तोहर बेटा आइ हो तोरा घर में बेटी पुतोह छौ कि नहीं छौ हैं? ए मर्दे कोन बात बोलै छ हौ कति हमनी संतान छियै हैं ने पुत्र छी हम कोन बात बोलै छ? कोन बात बोलै छ जे तो सुनै छ से हम बोलै छी। हे बेटा के समझाला नहीं तो बेटा के हम चरसा नाप लेब हम कुट्टी कुट्टी काट देब सकै दै छियौ। ए हमर बेटा के जे नाम लेबा ने हाँ। तो बुझ रा की करू तोरा के औकात नहीं होगा हमर बेटा के चर्चा फेरबा। औकात है तो देखबा है देखबा तो आ तो हमर देखबा बेटा तो। के चर्चा फरता तोरा छोड़ देबा बीचे बीच चीर देबा। तो हाँ ए कह दे छियौ मुंह से फेर मार बात जबरदस्ती नहीं, कह दे छियौ। जबरदस्ती नहीं। हाँ, जबरदस्ती हम उनके करते घर में घुस के आसान देखबे। हां मुंह से मार के बाजा से तो कह तू अपन मुंह से मार के बदी। हम समार नहीं छी हम समार नहीं छी। अकेले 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 हाँ। बाबू कथी भेलो? सात टिरबी नहीं हमारा गाड़ी में। हे हे छोड़ दे कनिका हे भेला कथी तू बाज ना भेला कनिका भेले कथी रे घर चल के हमरा उल्हन देलिया कैला पूरा सुना कैला तू हमरा बेटी के धक्का केला मारले? हो ओकर बेटी थाल में गिरे छले ना हाँ। तो हम बचा लेली गो खसा से। तो किया बचल ही और छोड़ दे सार के लात ए लात के नाम ले त ये कुछ बाकी नहीं हो सके कोनो करम। हो कथा सुन झगड़ा झाड़ी नहीं कर तू तोरा गलत बुझा गेलै ई चीज से कहा ता गलत नहीं बुझाते। हम एहन गलती नहीं केलिया हाँ। तोहर क्रिया खा कहि हमर क्रिया तो अपन क्रिया खा हम अपन क्रिया खा कहै छियै। तोहर बेटी गिरे छल तोरा बेटी के हम बचा देलियै ग आ तू सब अनाप शनाप बोलै छै ई उचित नहीं ह। ए त हमर बेटी झूठ बजै छै। हो तू अपना बेटी के छ बेसी दुलारू बना देने तोहर बेटी एगो में दूगो लगा के तोरा चढ़ा बढ़ा के कहि देलक ग बात तू बुझ हमरा पर तोरा विश्वास है कि नहीं ला हम अपना बाप के क्रिया खा कहै छियै। ए त से है त यही सब बेसी नहीं होबक चाही। नहीं ना हम सबसे पहले तोरा घर में बुझ पड़े छी वास्तविकता की है आ कि सुधे चलावे छै घर घुस के मारे ले टंगड़ी हम तोड़िए। जा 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 ई झगड़ा नहीं टंगड़ी कर के नाम नहीं ला सके देलियो। जा हो जा तोरा। हां त है त से है सोच समझ के हे ते ते जाना ला ला हौ केला उखड़ लगे छ बाबू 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 ओकरा औकात है हमरा बात कहत रहे। हम नहीं कर तू की कली तोरा में त हमरा विश्वास छौ ने वो मर जतिए या जर जतिए तोरा कोन हीरो बन करे छा बाबू बाबू कोन जरूरी छल ओकरा? बच्चा के ठिका लेने छी। हम कहली बेटी जाती केकरो जब बचा देबे तो उपकार होते। उपकार तो एलो ने घर में दूगो बात कहलको न, एहन उपकार आई के बात नहीं कर, बुझली ने? जे मरे है मरत है, जो आ तू मरबा तो मरत। जा घर पर जो, साला झूठे के बात कह के चल गेल। ओकरा तो हमारे चिड़िए देती बच गेले। कुत्ते दुखाए, कुत्ते मार मारलक, लाल घुस घुस कऽ देने। आइ बुढ़वा खाली कतौ बेतौ ने तब हम बुढ़वा के देखबै छियै। या केना हो बुढ़वा, कोन आइडिया देने छलह खाता तो तो मुंह कान फोड़ि देलक। अरे यार रे, केना मुंह फुटलो रो? तोरे बात पर हमर मुंह फूटि गेल। हे, मुंह फूटि गेलो? हमरा सबर में तो नहीं फूटे छले। अरे बुढ़वा एगो बात कहता, जे फार्मूला तोरा आर के बाज में काम लगी छल उ फार्मूला आब अभी काम लगता है? ये फार्मूला उहे है छे बुआ, बुझली? खाली करे के तरीका अलग रहमक छै, कनी तरक भरक देती आ तू डायरेक्टे जाके ककरो कभी तो मुंह तो फुटबे करतो। हे तू अपन फार्मूला ना तू अपने ला राखा, हमरा नहीं चाहिए तोर फार्मूला। तू अपने आप के ना बहुते बुधक्कल आर बुझी छ से न ह। रौ तो ले हम तोरा दोसर फार्मूला दे छियै। ए तोर फार्मूला गोर लगै छौ, नहीं चाहिए तोर फार्मूला। अरे चल, अरे सुन ना। नहीं या ना हम कहै दोसर आसान वाला, तोरा भाग गेलै ना कहते तो मारि खेबे करते की। देखू हमर बात सुनू, हम कहै छी लवली के अच्छा घर बर देख के ओकर शादी करवा दियो। अहाँ कैले नहीं सुनै छियै? कैले कान में तेल लगा के सुतल छियै? ए अखनी पढ़ल लिखे के उमेर है त अखनी कैला शादी बियाह ला ओते चिंता कते पढ़ते से कहू त 10 पास क गेलै नै भ गेलै, ओइसे बेसी नहीं पढ़ेबै। ए हां त 10 पास कर देलकै त कोन तारा उनटा देलकै? बीए के त वैल्यूए नहीं है अखनी। आइए ओते टाके भ गेलियै, खन ओइ छोरा जरे झगड़ा करैया, खन ओकरा जरे झगड़ा करैया, दिमाग नाम के चीजे नहीं अहाँ के बेटी के। बाते नहीं बुझै छियै रो, बढ़ि के ओते टाके भ गेलै, ओ सियान थोड़बे, ओकर मानसिक विकास थोड़बे भेल है अखनी। आइए बेटी पर एते मोह माया कैले अहाँ के, आइ निकल तो ओकरा ससुरा जाइए पड़तै नै, जिंदगी भर के लागि तऽ नैहरे में नहीं रहते, बेटा थोड़ी है। अरे अहाँ के बात हम बुझ, एक न एक दिन तो उ चलिए जात, तो कम से कम बेटा है दोसर, बेटी है दोसर, एकेटा उहे है, तो ओकरा लाड़ प्यार नहीं देबै तऽ केना होतै से कहू तऽ? उहे तऽ एकटा। अहाँ के कतनो समझेबै बुझेबै नै तऽ बात घुमा फिरा के फेर ओतै एतै, जगहे पे एतै, अगाड़ी नहीं बढ़तै। एते बात हम अहाँ के कहि दे रहल छी। आ कहियो जे बेटी भागि जायत ने कोनो लड़का के साथ आ पगड़ी तर करि देत ने तब पता अहाँ के चलत। तऽ तू केहन केहन बात अहाँ बजैत रहै छी झूठ फूस के। सिक्का पर चढ़ा देने, चुप रहो ए जरवा। बेटी हमर है तऽ दुलार नहीं करबै ओकरा? आँय एते कहीं योग तहले बियाह शादी के लेल समय होती तऽ अपने सब कतबो हेती ने। हमर मनक गाम में ई शोर भ गेलै, हमर मनक गाम में ई शोर भ गेलै, अहाँ एलियै अन्हार में ई जोर भ गेलै, अहाँ एलियै अन्हार में ई जोर भ गेलै। हाँ अरे आइ अकेले जाइ छी पढ़ा, लवली कहाँ? गै छोरी, ओकर नाम नहीं ले हमरा ला, मुठौसी सब के नाम ले छै हमरे ला। कथी भेलै सोना बजै छी? कते बढ़िया आदमी तऽ है। चुप, तोरा लागी होतो बढ़िया आदमी, उ मर्दन भी हमरा कोनो काम के नहीं बुझाइया। ओहि दिना की धक्का लागि गेलै हमरा से, हमरा बड़ बात के निकलक। तोरा सोचे में ओहन गलत फहमी भेलो तऽ ओहन नहीं है, मन के बहुते बढ़िया है। से बात हम केना बुझी से कहता? उ खसैत रहे आ हम एना के हाथ पकड़ के बचा ले, तऽ कथी बोलो हमरा तू प्यार करऽ चाह लेगा, बोलो हीरो बनऽ चाह लेगा, आ मुक्को मारलक आ भगाइयो देलक। हे बाप के एकेटा बेटी है ने, ओहिसँ दुलार से ओते छितनार भऽ गेल, मन ओकर बहुते बढ़िया है। आगे काजल एकटा बात कहता, उ दुलारू है तऽ केकरो मारि बैठतै? आँय हम नहि छी अपना बाप के दुलारू, हम कहाँ ककरो कथू करै छियै? रे उ खेलते खेलते हमरो जरे झगड़ा कऽ लैए, लेकिन बाद में फेरो दुनू गोरा एके ठमन रहै छियै। ए, से बात सब है तऽ ठीक है, लेकिन हाँ, कहि दिए अगर कोनो हमरो से कोनो गलती भेल हेतै ने तऽ सॉरी, लेकिन आइ इंदा एहन करतै तऽ हम हमहूँ मारि बैठबै। होते हम कहि देब। ले हम जाइ छी, लेट भऽ गेली गाय। होते जो। कतऽ जाइ छी लवली? चल खै लऽ कऽ जाइ छियै तू। हमहूँ गेल छली खेत लग दौस धरऽ। आगे ओहि दिन जे खेलते खेलते झगड़ा भऽ गेलौ तऽ हम आ हमर बाबू तोरा बात कहि देलियौ तऽ तोरा दुख लागि गेलौ, तऽ हे सॉरी कहै छी, एक ठमन रहबे ने तऽ एहने झगड़ा मिलान होइते रहै। हम बुझै छी तू बहुते बढ़िआँ आदमी छै, लेकिन पितायल रहै छी ने तऽ ओना बाजि दै छी। उहे हम कहली तोरा बहुते बुरा लागि गेल, लागे ओहि दिन बहुते हम अनाप शनाप कहि देलियौ ने। आगे एकटा बात और ओहि दिना रूपचंद्र केला झगड़ा क लेली। हम झगड़ा कहाँ कैलिए? उहे छड़ा धक्का मारि देलकै हमरा, कथी के हम ऊपरी तक छलिए। गे ओहन नहीं है वो, तोरा बुझाइत रही सब खराबे है। ओहि दिना धक्का लगेलको ना, ओहि के लेल तोरा से सॉरी मांगी छलो। सॉरी मांगे छल त हमरा कहि सकै छलै ना जे गलती रहै त एक्सेप्ट कर लीते। त हमरा भेटले त कल के कहि दिए। ठीक है, कोई बात नहीं, ले जो हम जाइ छी। इहो छौड़ा रूपचन ने टाइम पर पढ़ जाइ छै ने कुछो, कत टंडली मारैत रहै छै की जान गेलै। बुझाइए इहो नहि पढ़ऽ वाला छै, आ नहि पढ़तै तऽ की हेतै? घास छिलतै, खेती खोला करतै, अपन बैठल रहतै। औ राम नारायण मर आबऽ ने, खैली तऽ खा। हे हम नहि खाइ छी तोरा हाथके खैली, बुझला? अपन खैनी अपने खा। हे पहिले आबऽ ने मरते, बैठल ने तऽ बैठल आबऽ। हम बुझै छियै तू ओहि दिनका बात लऽ कऽ नाराज छ। कथी कहै जा कह? कहलियै ए कैला तो छोट मोट बात लऽ कऽ तू एना जे पीत रखबह मनमे तऽ होतै? हैं रे, धिया पुता के झगड़ा छलै, रहतै तऽ एके ठाम, आ ओहि धिया पुता के बात लऽ कऽ हमे तुहे झगड़ा कऽ के रहबह तऽ हेतै? निमन बात छियै? बात की छै से कह ना भाई। ने वएह देखै छियै तोरा असगरे असगरे बुआइत रहै छै, हमरा टोकबो नहि करै छ, देखते मात्र घुमि जाइ छै, ताहि दुआरे कहलियै। मनमे कोनो तकलीफ छ? तकलीफ नहीं रहते, सोचे डंटा रहा उसारने हमरा पर। तऽ तूहूँ तऽ हमरा 10 रंग के बात कहलह ने। ठीक है, हमहूँ छलियै पिता आ गेल। पितेला से नहि हेतै ने, ले खैनी खा। धिया पुता के बात लगे कते दिन तक रहब। ले लगाइए के रखै छ? हाँ तऽ भऽ गेलै, भऽ गेलै बेसी। ओते लगेलू। भऽ गेलै, भऽ गेलै। कनिका हमहूँ लग देख रहबह, हमे तू एके ठाम। हाँ से एना जे धिया पुता के बात लऽ कऽ नहि ठीक छै, फुला फुली ठीक बात नहि छै। की होइ छै, जोश बौना भऽ जाइ छै। हौ कहलियै, हाँ। बेटी के नहि करबह शादी तादी? नहि नहि, अखनते केना बेटी के बियाह करबी हौ? हाँ सो तऽ तोहर नहि भेल छ करऽ वाला। तऽ ला खैनी खा खा लेलियो। हाँ। आब जाइ छियो, हमरा कनि काम है जरूरी। काम छ तऽ ले ले ले। हैं? ले जा। बढ़िआँ जकाँ छा कि ना? हाँ एकदम बढ़िआँ छै, तोरे देखै छलियै मुरझायल छल तऽ। रे ढोलू, तोरा भाभी लए फोन करै छी, बुझलियै? तू कुछो नहि बजे, चुपचाप रहिए, नहीं तो कथी सबके सुनाबे। गेम खेलो खाल में के फोन कर देत रही है, आउट जब हजमा पीत रहत रही। हेलो, के? हमरा नहि चिन्हलियै? कहलियै काजल कुछो कहने छल अहाँके? हमरा से रुसल छियै? ए रूपचन, हम केला रुसल रहब? हमरा काजल जमे बात कहि देलक। आ कहलियै कथी, हमरा मनमे एकटा बात है, अहाँ से हम पूछू? एहिमे डराय के कोन बात है? कोन एहन बात है, पूछू ना। ए डराय के कोनो बात नहीं ना। तऽ सुनू ना, कहलियै अहाँ से हम बहुते प्यार करै छी, I love you. I love you? रे तोर दिमाग उमाग ठीक हो कि नहीं हो? एहन को मजाक भेलै? दिमाग न तोरा? यौ अहीं कहलियै नहि डरायला, जे मनमे है से कहू, आब अहाँ पिताइ छी। डरा गेलियै अहाँ? हम तोहने मजाक कैलियै। हमरा जहिया से काजलू बात कहलक ना, तहिया से हमरो मनमे कनि कनि अहाँके लागि फीलिंग छलै। ए हमरा तऽ डर लागि गेल छल। तऽ एना करू ने, तऽ हम आब पक्का समझू। आइयो अहाँ कतबो नहीं बुझल हबा, पहिले लड़की कहै है कि लड़का कहै है, तब ने लड़का कहै तब ने लड़की एक्सेप्ट करै है, कि लड़किए पहिले जेतै कह? हाँ हाँ सहिए बात कहै छियै। अच्छा ठीक है, सुनू ने लवली, तऽ अहाँ पढ़ऽ नहि अबै छी हमरा जने, आ काल्हि खुमा सङ्गे सङ्गे चलब पढ़ऽ। हाँ हे हेतै हेतै, लू राखू तऽ लू। बुझी आब हमर सेटिंग पक्का। चल चल, तोरा चाचा और कीन दी आइ। तल्लू आब कथी गेम सेम खेल के टाइम पास करबै? आब तऽ हमरो एगो साथी भऽ गेलै जकरा जोरे बातचीत करि सकै छियै, आ ओही में टाइम पास हो। रूपचंद, जहिया से अहाँ हमरा I love you कहली ना, तहिया से हमरा भूख प्यास जमे हरा गेल है, आ मन करे 24 घंटा अहाँ से बाते करते रही, अहीं लए रही, तेना मन होइत रही, लेकिन कथी करू, मजबूरी है हमर। ए आ एकटा बात कहू तऽ, अहाँ छी अखनी कतऽ? आवाज बड़ी कुहरि कुहरि कऽ अबैया। कथी कहू, अहाँसँ बात करऽ लए ने कमर ओढ़ि के सुतल छियै, आ तब बात करै छी। आ कहूँ जे हमर माय सुनि लेतै तऽ हमरा मारतै, बुझलियै? ओही दुआरे धीरे धीरे बजै छी। माय जे सुनि लेतै ने तऽ हमरा चरसा नापि देतै। माय कनि गेल है के खेत दिसन। हाँ ताहि पर अहाँ जोरे हम एना के बात करै छी। कहली कोई टोलो के आदमी देख लेतै तऽ माय के कहि देतै से अहाँके बेटी बात करे केकरो जोरे। ए माय तोहर बात गेल ह तै से तू चुपके चुपके बात करै छी। बौआ गए सुगनी एनता की नहीं? माय चलि एली तू बाजार से? बाजार का? खेत खेत में से। हाँ तू केकरा सिखबै छी? आँय केकरा से बात करै छली? कोन छौरा मर्दवा से बात करैत रही? केकरा से केकरा से बात केली हम? अभी तू बात करै छली कि नहीं? हम सबटा बात सुन लियो। की कहली? माय गेल है बात तै से चुपके चुपके बात करै छी ताना ओढ़ के। हेलो हेलो सर फोनो काटि देलकै। बुझाइ अगर मम्मी आर घरे होती चलि आयल हमरा तऽ से निकला दे। बोलबे सच सच बोलबे बोलबे। आँय कोन छोरा जरा बतियाइ छले? बोल ना सच सच। अपना गाँव के गाँव के है त तोहर गलती ना हो, गलती त मर्दबा के है जे तोरा सर पे चढ़ा के धो देने हो। कथी भेलै? हाय, हाय, चलो मार छियै एकरा। मारू नहीं त कथी करू? आँय दे दे मुँहे बस मुँहे। कथी भेलै? आँय केना बच्चा के मारै छै मुँहे मुँहे? ई बच्चा है ई कोन छोरा जरा बतियाइ छले ताना ओढ़ के? एकरा से पूछू। हाँ गे बुआ केकरा से बतियाइ छल? केकरो से नहीं। देख देख केकरो से नहीं बतियाइ छलियै। झूठ बजबे बोलबे झूठ। अच्छा अच्छा कनि शांत रहू। तू जो घर जो घर में जो घर में जो घर में जो। जते ओकरा दुलार कर छै ओते ई बहस गेल गे सूद के। बैसू बैसू। कैले बैसते ये? बैसू ना। आँय देखू ओते जोर से नहीं बाजू ना, घर के इज्जत घरे में राखऽ पड़ै छै। आइए केना नहीं बजी? कुमार बेटी है कोनो हिना बिना भ जेतै त टोला में आदमी मुड़ी उठा के चला देत अहाँ के। से हम बुझलिए। त बुझलिए त अहाँ ओकरा व्यवस्था करै छी कैले नहीं? आब आब कहली ने आब व्यवस्था करबै। आब एना करू करतै। ने, मिला जुला के आब देखै छी लड़का बियाहे कऽ देबै। देखै नहीं छै देखू। हाँ तऽ देखबै। अरे बुझाइए जे नीक नीक देखऽ पड़तै। औ मोर कतऽ गेल छलऽ? की कहियो? हाँ। गेल छलियै एक आदमी से भेंट। भेंट कोनो विशेष बात? हाँ ओ कहने रहियै हाँ। अपना बचिया दिया जे कोनो लड़का के जोगाड़ कतौ भेटल है तऽ कह। उहे छलियै भेट गेल। ओहि दिन कहलियै तऽ कहले हम अभी नहीं करबै शादी। हाँ ओ करऽ के विचार तऽ नहीं छलै लेकिन ओकर माय ततेक हमरा पर लागल है ने जे करबे करू करबे करू। एकटा बेटी है हमरा कनि सिहनता लागल है जे बेटी के बियाह देखती नहीं ताहि दुआरे आब की करिए। ओना तऽ बेटी जाति छियै हाँ। समये में कऽ देला से बढ़िया रहै। ओहो ठीके रहती। बातचीत कैलिए बुझला तऽ लड़का नहीं है अखनी आयल, लड़का है विदेशे में। ए तब देखा सुनी आब कम से कम लड़का देखबै हमरा जाँचत तब ने हम ओकरा किछु कहबै। तू कोन विदेशिया के चक्कर में पड़ल छै? विदेशिया से शादी करऽ खातिर तोरा कते दिन रुकऽ पड़तै से बुझल छ? आब कहिया एतै नहीं एतै? अरे अनमरे कतौ देख खोजि के कऽ दह। विदेशियो में पढ़ल लिखल है लड़का तो वो विदेश के विदेशे है। तो एना कर ना तो तोरा नजर में छो कोनो लड़का तो कहीं कह हमरा। हमरा नजर में हम ओना तो लड़का क्या गो छै बुझल। हाँ। अब लेकिन की केना करऽ वाला तैयार छै कि नहि से बात विचार तऽ करऽ पड़तै तबे हम केना हम कहि देबऽ। हाँ तो कनी जल्दी बुझ ना, आ बुझ के हमरा जल्दी खबर कर। बुझऽ पड़तै। हाँ एगो चीज लेकिन एकदम निफिकिर भऽ जा जे बियाह हेबे टा करतै बुझलक कि नहि? अच्छा। हम लगबै आ बियाह नहीं हेतै हेतै के। हाँ तो वह तोरा कान में धऽ देलियो हाँ। आ कनी नीक लड़का के जोगाड़ कर। अच्छा हेतै हेतै हम तोरा जानकारी करी। ला जाइ छी। ले ले। कतऽ गेलियै? घर में नहीं छियै? हाँ। कथी होला? माय कतऽ गेलो? माय गेल है वही भैंसी के अथी दिए लागे सानी दिए लागे। ए सानी दिए लागल हो। माय गेलो सानी दिए त या एबे कर। तोरा नहीं जाके चाही। तो ये का कथी टपर टपर खाइत रहै छै झूठे फूसे के। कथी भेल? कल हल्ला करै छलियै? बैसू न तऽ कहै छी। अच्छा, ठाढ़े ठीक। ठाढ़े कते देर तक बतिया? पोती अहन बात हो से हो। बैस गे बुआ। आय हो। एहन कोन बात है से? कहै छियै ओने रे ते। बड खुश बुझाइ छै। हाँ खुशी के दिन है। कथी? एकटा बात कहू? कथी कहू ना? बड़े अहाँ लड़का खोजू कहै छलियै ने, लड़का देखलियै आ सब किछु भऽ गेलै बात विचार बुझू जे फिक्स भऽ गेलै। जब लड़का फिक्से कऽ लेलियै तऽ लड़का के छेक उक देतियै ने तब अबितियै। ओना केना छेक दितियै असगरिते जाकऽ चुपे चापे? अरे जे छेकबै ने तऽ पाँच भाइ से जेबै कनी फल फूल फल्ला चिल्ला सब किछु भार तार लऽ के जाइ छै तब ने छेकाइ हाँ छै। वो बढ़िया बात है। आइ हो तू सब तब से लड़का ला लड़का भेट गेलै ए फुआ तुआ के बात छोड़ तोहर तोहर बियाह करबो बियाह हाँ बियाह हाँ सठिया उठिया गेल छा बियाह बियाह जे कहने छा हमरा से पुछलो एक कभी आय लड़का के छेका छेकी के बात चल गेल केना तू बोलै बियाह छी करबा कि बुआ हम करबै से कहता बियाह तोहर होतो ना हैं हम नहीं करबै बियाह तियाह अभी नहीं करबी घर के गार्जियन हम दुनू प्राणी छी कि तू छी हम सब जे कहबै ना ऊ हेतै बुझलही मुंह बंद करके बैसल रह आय हो तोरा के शादी बियाह एक दिन के खेल बुझाइ छ आय उ त जिंदगी भर के ना है उ लड़का केहन होतै नहीं होतै ओकर घर केहन होतै आ बियाह फिर फिक्स कर देलह गे बेटी एकेटा तू हमर बेटी छी हैं तऽ जेहने तेहने लड़का से तोहर बियाह करबो हमहूँ हम देख बियाह है नहीं करबै अभी फेर देखी बौआ गे हे एक दिन तऽ बियाह करही के छौ तखन सवेरे सकाल कऽ लेबा तऽ ठीक रहतै हो त तू अभिये जाके लड़का देखै ला पूछ ले एक बेर बेटी से अब तोरा से हम कैला पूछी से कहता आइ गे हम दुनू प्राणी तोरा लागी खराब सोचबौ तू हमर बेटी छी ना तोरा हम जन्म देने छियै ना कतौ करबै तऽ तोरा लागी नीमन घर बर देख के करबै नै तऽ तू कहले झूठे के टेंशन लै छी आइ गे एगो बात कही त जिंदगी भर वो लड़का जोड़ा हम रहबै हमरा से राय विचार लेली हम देखबो कैली वो लड़का के आइ गे बेटी जाति भऽ के लड़का के देखबी तऽ टोला में आदमी सब की कहते जार जुआन भऽ के अपने से लड़का देख के बियाह केलके एहन कोनो रीति रिवाज भेलै या तोहर सोच आ हमरा सबके सोच में फर्क नहीं तो सब तो छे धिया पुता अखनी बुझले कि नहीं बुझबे नहीं करै छै, कोन तो की चीज के मोने बुझबी? नहीं बुझै। जे कोन बढ़िया है कोन खराब है से ठीक है तोरा सबके इहे मन छ ना कि हम बियाह कर ली तऽ कर लेबै बियाह जेमे तोरा सबके खुशी हो ना वही में हमहूँ खुश छी हाँ बेटा ये ये दिमाग में राख हैं है कि नहीं होते लास्ट तोरा सबके इच्छा ये सुनू ना कनिका हमरा माय लग फोन लगा दियो ना भौजाई सबके खबर कर देबै जे लवली के बियाह में आवेला आ कार्ड छपबै ले नहीं भूलब से हम हाँ, कहि होते, देलियै। होते, होते। आइ शाम के बाजार जायब तऽ कार्ड छपा ले पहिले होतै ए पहिले छेका तऽ छेकबै तब ना सब चीज भऽ जेतै पहिले फोन लगाउ ने कनिका हम कहि दै छियै माय के परेशान छै लवली के बियाह के लऽ के अपने फोन कर देलकै गा कहिना फोन केलकै नहि फोन केलकै कुछ बतेबो नहीं केलकै सीधा कह यहाँ से हमरा भेटक है जरूरी बात करऽ के है कथी बात करते नहीं करते हमरा तो कुछो समझ में नहीं अबैया ओकरा कोनो बात कहऽ के छलै तऽ फोन में कहती ना कोन जरूरी बात है जे हमरा भेट के ई कहते चलि एलियै हाँ एते दिन से वेट एते देर से वेट करै छली से हम तऽ एते देर से वेट करै छली से हम घबरा गेल छली कथी भेल ग भेलै कथू नहि एगो बात अहाँके कहऽके छलै बात कोन बात कहू ना हमरा शादी फिक्स भऽ गेल हे कथी बजै छी अहाँ ई सब जे वचन सहिए बजै छै बुझलियै कि नहि हमर बियाह फिक्स भऽ गेलै अहाँ जोरे भेंट घाट बातचीत नहि करि सकै छी आब जब अहाँके दोसरे संगे बियाह करे के छल तऽ हमरा से प्यार केला केली अहाँ देखियौ जहिया छलै ने तहिया अहाँके कहली एक्सेप्टो कैली अहाँके लेकिन आब ओहन कुछो नहि है आब हम अपन बियाह कर जा रहल छी हमर बाप माता के खुशी वही में है ना तऽ हम वही में खुश छी देखू लवली हम अहाँके गोर लायक कहै छी हम खराब लड़का नहीं छी हमरा साथ अहाँके बियाह शादी होत तऽ अहाँ जिंदगी भर खुश रहब लेकिन दोसर लड़का केहन मिलत नहीं मिलत अहाँके दुख तकलीफ देत हम तऽ नहीं सहि सकै छी ना ताहि दुआरे लवली हमर बात बुझू अहाँ हमर साथ नहीं छोड़ू सुनू बाप माता तऽ बुड़बक नहीं है बुझलिए कि नहीं से कोनो नशेरी जरा हमरा बियाह करा देते हमर बाप माता हमर खुशी देखऽ चाहे है ओहिमे कोनो नाना थुथुर नहीं है बुझलिए अहाँ एते बजै छी ने हमर बाप माता उ लड़का केहन नहीं है बुझ के आ तब फिक्स करके बियाह अतः से जाओ आब हमरा अहाँ से कोनो मतलब नहीं है बुझलिए कि नहीं लवली है हम अहाँके गोर पकड़ै छी लवली गोर लगै छी लवली अहाँ एते बड़का सजा हमरा नहि दिअ हम अहाँसँ सच्चा प्रेम केने छी लवली अहाँके हमर लेल गोर पकड़ो चाहे कथू करो हमरा अहाँ जोरे रही के नहीं या ए लवली अहाँके लेल हम बहुते बड़का सपना सजा के रखने छलियै अपना मनमे एहि सपनाके चकनाचूर नहि करू अहाँ बाइक एहि संसारमे हमरा के है अहाँ के कोई नहीं है ने हमर तो घर गार्जियन है ओकर बात में तो हमरा चलऽ पड़तै ने आ सुनू आइ से हम अहाँके नहीं भेटब ई लास्ट भेंट छल आ जाइ छी घर हम सिम तोड़ के फेंक देबै हमरा जोरे कांटेक्ट करे ला कोशिश नहीं करब ए लवली हमरा जिंदगी के साथ एते बड़का खिलवाड़ अहाँ नहि करू हमर जीवन तबाह भऽ जेतै हम आप बहुते विश्वास केने छली हे अहाँ सब जते लड़का सब छी ना सबके इहे नाटक रहे बुझली कि नहीं कनिका लड़की बाजि भुकि के लेलक तऽ लागल कि पूरा दुनिया जहान ओकरे पर समर्पित कऽ देली बुझलियै अहाँ कतबो सपना सजैली ओहिसँ हमरा नहि है मतलब हम तऽ जस्ट टाइम पास के लागी बात करै छलियै ना केहन ई छौड़ी एको रत्ती नहि एकरा दिल में दया धरल बेचारा लोग कते गिड़गिड़ाई कते खेत में आते तैयो एको रत्ती नहि माया लग एहन कहूँ आदमी भेलैया प्यार कऽ लेतै आ छोड़ि देतै जे अपने तेल दोसरोके समझे। नौटंकी वाली। रमी बाजी आज जखनी हमरा छोड़ के चल जा तो हम पागल भ जाब, हम एहि जा पर प्राण त्याग देब। क्या बात है, हमरा मतलब नहीं है। लवली लवली लवली, बुढ़वा के एहन कोन जरूरी पड़ि गेलै से हमरा बोलल किया? अचानक बुढ़वा बोला ले। बुढ़वा तो अभी तक ले आए नहीं, हम चलि एलियै। अरे चल गेल छा? हाँ चलि आयल छियै। ये ले ले, आइ खुशी के बात छै। सब दिन हमरा कहै छला ने जे हौ आशीर्वाद नहि दै छै बुढ़वा, ध्यान नहि दै छ, आइ पूरे पूरी ध्यान दऽ देलियौ, तोहर काम भऽ जेतौ आब। कोन काम हौ? अरे बेवकूफ कहीं के, तू कहै छली ने जे हमर बियाह नहि होइए। हाँ। तोहर बियाह हम फिक्स कऽ देलियौ, बुझलियै? आयो बुढ़वा, तो अपन आँखि से लड़की के देखलो कि नहीं? आ लड़की देखे में सुंदर है कि नहीं? रे सार, सुंदर के बात करै छ, बियाह भऽ जाइ छौ वएह बेसी छौ, बुझला कि नहि? रे ओकर जेहन पैर है तेहन तऽ तोहर थथुन नहि हौ, बुझली कि भऽ जाइ छौ एहन मौका नहि एतौ। बुढ़वा हो, तोरा पर तो हमरा विश्वास है। आई बियाह के हम फाइनल समझिए कि नहीं? एकदम फाइनल, फाइनल, पूरे फाइनल। आ कथी कहलियै? हाँ। दहेज देती कि नहीं? दहेज? हाँ। सर, तोरा बियाह भऽ जाइ छौ यहाँ बहुते। अरे के करतौ तोरा से दहेज दऽ के बियाह रौ? ओ लोभ नहि देखबू, आ लड़की बढ़िया है ताहि दुआरे कल आँखि बंद कऽ के। आयो दहेजो नहीं देता है। तोरा पर देतौ दहेज? हैं? तो हम- ले तऽ बुझलियै तोरा नहि करे के मन छौ। नहीं नहीं करबे हम बियाह। तऽ एगो बात छौ। कथी? बियाह फिक्स छै। हाँ। आ हमरा खर्चा पानी सेहो देबऽ पड़तौ। हो देबो तोरा खर्चा पानी, कैला टेंशन लै छा? बुझी पक्का जो तैयारी करिए, हम तोरा डेट फिक्स करके कहबो। होते चल हम जाइ छियौ अभी। अच्छा होते जो। सजना बनबै काही का बाप बाप पागल बना के गेल, अहाँ बिना दोसर के नहीं हेबै। घर गिरते कथी में कैला नहीं कर छै? मरी छोरा एना किया करै छै? छोरा सनी गेलै केना? अगल तागल भऽ गेलै की? लबी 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 I love you लबी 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 I love you लबी। कथी लबी लबी करै छी? की लेबा कह ना, मिठाई दियौ। हम लबी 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 लबी। कोन मिठाई के नाम छै रो? लबी। रौ कथी बौआ रौ, बौआ कथी रौ? लबी लबी लबी। मुंह में जूता धऽ देबो। लबी लबी कथी लबी यौ कह ना। लबी लबी कथी कहै छी रो? लबी लबी। कहबा तऽ कहने तऽ सारा मेरे छोड़ि देबै। कथी लेबी बात? भूकै छी कथी मत बजै छै ने, भूकै छै झूठे के लबी लबी। हमरा बुद्धि नहि हतौ। लबी लबी लबी। पागल भऽ गेलै की करी रौ बौआ? कथी देबही? लबी देबही लिया तोरा हम घर में पूछिया। लबी ला बुआ तोरा कीन देबो। लबी लबी कीन देबो या। लबी लबी। देखै छी ई छौड़ी एक भोरे गेली, कहल कि माय के गाछी ओर से अबै छियो, आ इसे कोन गाछी ओर गेल है कि एक बीघा में कि कथी में से अबिते है ई। हमरा तऽ बुझाइया इस छौड़ी सब जोरे होलते गपास्टिंग करे में लागि गेल। टंडेली वाली के टंडेली छूटती कहियो नहीं छूटती। कथी करू, हमरा तऽ बुझाइया अधुनो उधिया लगले। आब हम ई चाउर बनाऊ। आ गए कत एते टाइम लगा देलही आ मुंह बुझा छु बना नाही त लटक गेल हो। ये माय हे उ लवली छोरी नहीं हौ के उ जे हौ उ लमकी छोरी से? हाँ, रूपचंद जरे बड प्यार करे छले, रूपचनो बड प्यार करे छले। जानो रूपचंद के है? पिंगला के बेटा नहीं हौ? हाँ, ई पुंगला बुढ़वा के बेटा। हाँ, उ छोरी जरे बड प्यार करे छले आ उ छोरी के बाप माता दोसर जगह बियाह फिक्स कर देलखिन ने। उ छड़ा मारे कनी छले। आय एना एना करे छले त कथी? गे माँ गे माँ, केहन जमाना चलि एली, छौड़ी के नहीं एना करे चाही नहीं बेटी। देखी त छोरा के जिंदगी बर्बाद क के धऽ देलकी। प्यारे से यार करी छलिया तो दुनू अपना बाप महतारी के कहते बियाह करवा दीते। आ एगो बात काजल, तू तो एहन ओहन चक्कर में नहीं ने पड़ल छे। आगे माय तोरा विश्वास होई कि हम ओना करबै? हाँ बेटी, एहन ओहन चक्कर में नहीं पड़िहा, ई चक्कर सब बड खराब होइ छै, से तो हमरा तोरा पर विश्वास हब। ले छोड़, दोसर के टेंशन नहीं लेबे के होते, बुझले? अपन देख, अपन काम धंधा में लाग, चार लगाओ। देखी तो केहन जमाना चलि रहलै दुनिया, बाप रे बाप, केहन से केहन भऽ गेलै से न जाने। ये नहीं भेल चाय, एकरा चाइयो बनबे में कते लेट लगी है, लाओ ना। आइए। हाँ। अहाँ नशा तशा तऽ नहि करै छी, दारू उरू तऽ नहि पियै छी? हम कुछो नहीं खाइ छी, हम ओहन काम कहियो नहीं करै छी। नहीं, एहि ला पूछि देली कि आजकल के लड़का सब सब कुछ करितो रहल ना तऽ कहती कुछो नहीं करै छी। अहाँके ठोर तेमे कारी हवा तऽ हम कहली सिगरेट पियैत हेबै। अहाँ की क्रिया खा के कहै छी हम कुछो नहीं पी छी, नहीं कुछो खाइ छियै, अहाँ टेंशन नहीं लू ना। तब तऽ ठीक है, तब अहाँ बड़ नीमन आदमी छी। हम कहली कि नशा उशा करैत हेबै। ये हमरा मन में ने एगो बात चले। ठीक है, कोन बात चलैया कहू ना? अति सुंदर लड़की जोड़े हमरा बियाह करा देलके, हम कहै छी ती अपना दुनू कोई चलो आ ओकरा से आशीर्वाद लै छी। ये वो आदमी है के जे अपना दुनू के बियाह करा देलकै? ये वो आदमी नहीं, हमरा लागी वो भगवान है। अपना दुनू कोई चलो ओकरा पैर छू के आशीर्वाद लै छी। चलू ना, अहाँ के एते मन आशीर्वाद लिअ के त। तो चलू। चलू। ये कब तक चलू, पहले तो घर लगाओ ना तब चलब ना। चल चलू। रूपचंद रहे तो जतबे होइ छलै ततबे जा कुछ काम तऽ कऽ दै छलै ने। छोरा जहिया से पागल भेलै तहिया से तऽ की करू, सब काम अपने करे पड़लै। की जरूरी छलै छोरा के घर में। काका गोर लगै छियै। नीके रह। गोर लागू ना। मुँह तकै है। नीके रह। ए हमर बियाह कराबे में रूपचंद बाबू के हाथ है, हमरा तऽ ई बात पूछले नहीं छल। बौआ हम जे ई बियाह कऽ देलियौ तऽ केना ओहिसे खुशी छी कि नहि? नीक से खड़ा खै छौ कि नहि घर? हौ काका, आब जे आदमी के नसीब कपार में लिखायल रहे उहे न होय है। खुश नहीं रहबै तैयो तो खुश होय पड़ते हमरा। देख बौआ, ऊपर वाला जे एक बेर जोड़ी बना दै छै ने तऽ उहे जोड़ी लऽ कऽ पूरा जिंदगी काटऽ पड़ै छै। आ ई आदमी तेहन छै जे जिंदगी में तोरा कहियो तकलीफ नहीं देतौ। कथी करिए रूपचंद दिया, पूछिए कि नहीं पूछिए? पूछबै तऽ एकरा शक भऽ जेतै। से तऽ आदमी बड़ नीक है। सुन पोटिया। हाँ काका। तोरा हम एते बढ़िया सुंदर कनिया कऽ देलियौ, काल्हि के दिन में एकरा कोनो भी किस्म के तकलीफ देली, हमरा काल्हि भने कोनो भी किस्म के उपराग जे देतौ तऽ बौआ ठीक नहीं हेतौ, कियाकि हमर काल्हि शादी हौ, काल्हि के दिन में अबजस हमरे पर एतै। हौ काका, एनाहिते तू आशीर्वाद दा ती हम आ हमर कनिया सब दिन खुश रहे। जो बौआ नीके जे खालिए सब दिन खुशी रहिए। जो होते काका, जाइ छी। अच्छा हेतै, जो छला के आले वाले नीके कनिया भेट गेलै, अपन अपन नसीब। प्रीतिया लगा के सपनमा देखा के धोखा कियो दै छै कैला अपना बना के प्रीतिया लगा के। लवी, लवी, के मार दे। लवी। हम लवली नहीं छियै, हम काजल छियै। नहीं, लवी, लवी। कहै छी, लवी। कहै छी तोरा हम लवली नहीं छियै। नहीं, लवी, लवी। आप छोड़ आप ना। दो लवी, लवी, लवी। हम लवली नहीं छी, कई बेर कहियौ हम काजल छी, चिन्ह ना। लवी। भगवान, अरे छोड़ ना। साला मुँह से कहै छी त नहीं सुनै छी, अखन त हम यारम के खाने लगबौ। तू हमर लवी छी, तोरा मारबी, तोरा मारबी, मार, मार, तू मार हमर खराब लवी, भगवान। लवी, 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 लवी। ओय my गई। लवी। तभी से तोरा कहै छियौ, तभी से तोरा कहै छियौ, दिमाग खराब होइ छै, दिमाग खराब कऽ के राखि देनौ। लवी लवी प्यार के भूत लागल से सब उतार देबौ। हम लबी छोड़ तू लबी तू लबी हम का छो ना हम तोर लवली नहीं छो हम काजल छी काजल आँख ने मारा छाड़ देने हाँ लबी तू लबी ए ए ए ए कथी भेलै बौआ तभी से परेशान क कर आके नहीं लवली लवली कही बार बार कहे छी हम लवली नहीं छी काजल छी त हमर गोर पकड़ी हाथ पकड़ी है ए ई लवली लवली करे हाँ ए लवली लवली बौआ हम तऽ सब दिन बुझिए जे ई लबी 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 तऽ हम के कुछो मांगै छै लेकिन ई लवली के तू क्लियर कलही जे लवली के नाम ले है कैला एना ओकर नाम ले छै ए लवली लवली बौआ हम तऽ सब दिन बुझिए जे ई लबी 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 तऽ हम के कुछो मांगै छै लेकिन ई लवली के तू क्लियर कलही जे लवली के नाम ले है कैला एना ओकर नाम ले छै कहता ओकर तोरा कुछ नहीं मालूम छो लवली लवली कैला चिचिया छो दिन से मालूम छो उ लवली है तेकरा जे तोर बेटा प्यार करै छलो आब छौरियो प्यार करै छले ओकर बाप मतार दोसर जगह बियाह फिक्स क देलकै आब एकरा था भेलो छौरी कहलकै तोरा से बियाह नहीं करबे उहे बात के लागे तोर बेटा सनक गेलो तऽ आइ तक तऽ हमरा ई कहियो बात कहबे नहि कयल लवली के बारे में ओकर बियाह तऽ भेलै सबके बुझल छै ताहि दुआरे एना करै छै हाँ ओकरे वियोग में शोक में सनक गेल छो आ लब्बी लब्बी जे छौरी अभी रास्ता पर तकरा लवली समझ के पकड़ ले छो बेटा के थूर देतो केओ वएह गोर लागि किछो एकरा जो एकरा हम समझा बुझै छी की समझा दो हमनिया जेखा लबी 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 बौआ रे लवली है ने अपना घरे है लबी लबी देखी तो ओनी कतई नहीं है अपन घर तोरा लवली से बियाह करे के रहो तो हमरा कहते ने कैला ने कैला हमर लबी वा नहीं हुआ नहीं है वह नहीं हुआ घरे है वाह हाँ घरे है घरे अपन घरे चल लवली चल लबी चुप रे तोरा गर्लफ्रेंड होत तो तू झूठ बजै छी कि नहीं है अरे कहि देबै तऽ कथी हम तोरा भंगारि देबौ ई तऽ वहाँ टिकटॉक पर पोस्ट करैत रहै छी माया कहि कऽ तऽ तू अयली हमर बियाह में जब तोरा बियाह भोज खियबो आँय तोरा तऽ अपना गर्लफ्रेंड से तऽ फुर्सते नहि होइ हवा नहीं रे आय गे मौगी तू केकरा से बात करै छियै हम हमर फुआ के बेटा छलै तू हमरा से झूठ बाजै छै तू फुआ के बेटा से नहीं बतियाइ छै तू छौड़ा मर्दवा से बतियाइ छै ए, अहाँ बेसी बजै छी दारू पी के आयल छी तऽ अहाँके बेसी मन चढ़ि गेल हप अपना फुआ के बेटा से बतियाइ छी कथी छेड़ा मर्दवा लगेने छियै आगे मौगी एगो बात कहता चोर कैसे हम चोरी कैलियै तू हमरा सिखबै छै तू केकरा से बतियाइ नहीं से नहीं बतियाइ छै से हम नहीं बुझै छियै आय ये अहाँके के कथी सिखा देलक से पहिले कहू तऽ हमरा कोई नहीं कथू सिखै लगा तऽ अहाँ एना के बजै छी छेड़ा मर्दवा वाला बात तऽ नहीं बजिए अभी ते तू फोन में बात कर छले आ झूठे के कहै छी हम फुआ के बेटा से बात कर छी नहीं बुझै छली कि अहाँ एते बड़का धोखेबाज छी ए आ तू धोखेबाज हमरा से करी छी तऽ बहुते बढ़िया मौगी काहे ओ बाबा निकल ये ये निकल दो हमरा घर से ये यहाँ हमरा गलत इंसान बुझे छी अहाँ जे सुनली उ गलत सुनलिए कोई अहाँके भड़का रहल है एना जे करै छी हमरा भी कहै छी घर से जाय तऽ हम कतऽ जेबै हमरा जरे के बियाह करतै से कहू तऽ पहिले हम ओहन लड़की नहि छी जे एना सोचै छी तोर बात हम बहुते सुन लेलियो हमरा तोलो के छोरा सब कह के तोर घर वाली बिगड़ गेलो तू हमरा घर से अभिये निकल ए अब हम घर से निकल जी नहीं मन भर गेल हमरा से आइ कथी टोला के लोग कहे के जानी हमरा दिया कथी तो ना बहुते लड़का मिल जातो ना तो ओते हमरो बहुते लड़की मिल जाते हम दोसर बियाह कर लेबे तू हमरा घर से निकल कते बड़का गलती हम कर आज अगर हम रूपचंद से शादी कैने रहती तो हमरा ई दिन देखा नहीं पड़ते हम ओकरा से दिलो जान से प्यार करे छलिए लेकिन बाप मतार के बात में आबि कऽ हम ओकरा जरूर बियाह कर लेलिए मार मार के देख के हरे के हड्डी तोड़ देने हो गलती कथी कर देलिए हमसे हमरा हाथे पिटलक आ भगवान हमरा से बड़का गलती भऽ गेल आदमी के नहीं चिन्ह सकलिए हम रूपचन एते गिर गिरैले लेकिन तैयो हम ओकर बात नहीं बुझलिए गोर तकली हमर पकड़ लेलकै लेकिन लात मार के चलि एलियै आइ हमरा लात खाय पड़ी ताहि दिन में रूपचन हमरा कते समझेलकै कि एना होइ है ओना होइ है दुनिया निमन नहीं लेकिन ओकर बात पर हम कनको विश्वास नहीं केलिए उहे चीज के दुख है हमरा मिल रहल है भगवान केहनो के बस रूपचंद से हमरा भेंट करा दे एक बेर। अब हम कतऽ जाउ, नहि आगा कोई नहि पछा कोई। घरो जेबै तऽ बियाह भऽ गेलै, गाँव के लोग माय बापो हंसते। हम तऽ कतौ के नहि रहि गेली। भगवान केहन मोर पर हमरा खाद कऽ देली। नहि, आब हम बहुते मारि पीट खा लेली, आब कतौ नहि जेबै। जाइ छी रूपचंद लग, ओ हमर बात जरूर बुझतै। जाइ छी केहनो के रूपचंद के गोर हाथ पकड़बै, भीख मंगबै अपन जीवन के। कहबै हमरा अहाँ जरे रह के, ओकरा जरे केहनो के सुख दुख हर चीज में ओकरे जरे जिंदगी गुजारबै, लेकिन ओकरा आब कहियो नहि छोड़बै। हे भगवान, एहि चीज में हमर मदद करिए। जाइ छी रूपचंद के कहबै, हमरा बहुते दशा केलकै तो जेना के होतै लेकिन संगे जीवन गुजारबै। अब हम की करबै? चोरा के पकड़ि पकड़ि के घर आनै छी तैयो भागि जाइ छै। कतऽ हम ओकरा खोजबै? भोरे से खोजि रहल छी, कतौ नहि मिल रहल छै। ओकर दिमागे जगह पर नहि छै। हम की करबै? कोनो धरा ली। काका, रूपचंद कहाँ है? रूपचंद के बारे में की कहबो? आँय? कहाँ है? कहाँ ना, हमरा बड़ जरूरी काम है ओकरा से। जरूरी छै से बात हम बुझलियो, कतऽ लेकिन कतऽ हमर घूम बेटा गेलै? हमर बेटा एना आइ घुमि रहलियै, बौआ रहलियै, सनकि रहल छै। सब तोरे कारण छै चुनल। सने काका, कहाँ है रूपचंद? कहाँ ना, कतऽ गेल? गोर लगे छै तोरा। घर में नहीं छै, खोज के आनै छै, फिर भागि जाइ छै। घर आनै छै आ तब फेर भागि जाइ है? भेलै कथी से रूपचंद के? कहाँ ना। कथी कहियो बौआ, तोरे कारण छौड़ा पागल भ गेलै। पागल भऽ गेलै? तब अखनी आब कल्ला खिजला से की हेतु है? यदि सब हमरा कारण से होय, सब हमरा कारण। यदि तोरा सबके प्रेम छलो, कम से कम हमरा कहता, शादी बियाह ओकरे से करती तऽ हमर बेटा ओना नहीं हेती। आइ हमर बेटा हाथ से भी हाथ भऽ गेल, ककरा सहारा जीबै हम? ओना नहीं बाजन काका, हम तोरा से एगो छोटका मदद मांगे छो। तू रूपचंद के क्यों ना को खोज दा, हमरा उहे चाही, ओकरे जोरे जिंदगी गुजारबे। हमरा केकरो सब लेना देना नहीं है। तोरा दिमाग खराब भऽ गेलौ? आँय, जे ओ अपना मती में तऽ छेबे नहि करे, ने ककरो चिन्है छै ने कुछ। कथी ले तू ओकर संगे अपन जिंदगी बर्बाद करबे? कते बढ़िया शादी बियाह भेल छौ, जो अपना घरे रहियो, हंसी खुशी से रहिए, जिंदगी बिताइए। काका, हमरो घर बर्बाद भऽ गेलै। हमरा नहि बहुते बहुते दशा भेलै आ रूपचंद हमरा से बड्ड प्यार करै छलै। हमरा रूपचंद के क्यों न को खोज दा, ओकरे जोरे जिंदगी गुजारब हम। जो खोजिए है तो कतो बैठल है तो लवली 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 करी देते जो। तू नहीं खोजबा ना काका रूपचंद के? ठीक है, नहीं खोज, लेकिन हम क्यों न को खोज कराबे, ओकरा क्यों न को हम ठीक क कराबे। अब तू खोजे के की करबे? पागल तो बना देना छौड़ा के। तू डॉक्टर छै जे ठीक करबे? जै समय में छलो खोजऽ के, तै समय में नहीं खोजला। आइ तोरा दुख पड़ै छौ तऽ रूपचन याद आबै छौ। तो है नहीं है हे भगवान, क्यों न को रूपचंद से हमरा भेटा दा, हम सब कुछ सही कऽ लेबै। कतौ नहीं होनी गाड़ी तकलीफ देखै छी। भगवान, भेट जेतौ तऽ 2 किलो लड्डू चढ़ेबो हम। क्यों न को ओकरा से बस भेटा दा, हमर सब दुख खत्म भऽ जेतै। काम भऽ जेतौ ने तऽ जल्दी चलि जेबै। भाईजी है, रुकू ना। ले ले, राख कनी। कहली है, एकरा एकरा देखने छियै? बौर गेलै, कतऽ है, कतऽ? नहि देखने छियौ। हे कतौ देखने छी तऽ कनी हमर मदद कऽ दू ने। उजरे उजरे जेहन फोटो में देखलियै तेहने है। हम देखने तऽ नहि छी, दिमाग नहि खराब करू, जाउ अखनी हमरा। हे भाईजी, हे कनी मदद कऽ दू ने, गोर लगै छी। यौ, ओना नहि खाना, बुझलियै कि नहि? आ ई पागल के हम खोजै छियै से हमरा लग एली गऽ। हे, अहाँके गोर लगै छी, क्यों कऽ बता छियै, हम नहि छी कतौ देखने। जाउ ने, ओ कतौ होत ओना, जाउ देखू गऽ। कथी करी भगवान, कोई नहीं हमर मदद करे। कतऽ छी रूपचंद? लबे लबे। अपने मने कोई फुटा हमरा बेटी के नहीं रखतै। बियाह शादी कऽ लेलकै, कथी गुड्डा गुडिया के खेल है? मन चाही तऽ घर में सजा ली, मन नहीं रहतै तऽ बाहर फेंक दी। ओकरा तऽ हम इलाज कऽ के छोड़बै। ओए कनिया, हां कनी कथी लागी ओते गनगनाल भगल जाइ छै कतऽ? ये दीदी कथी कहू, जते बेटी के बियाह नहीं केलियै ने ओते हम पछताइ छियै। पछताइ छी? कैला पछताइ छी? मारे धूमधाम से तऽ बेटी के बियाह कैली। धूमधाम से तऽ केलियै ये दीदी, लेकिन हमरा मर्दबा के आँखि में मारा छाड़ि देने रहे। लड़का के देखलकै नहीं सुनलकै आ बेटी के विदाई कऽ देलकै। ये काके हमर बात मानू, उ फेर होत रूपचनमा जरा बतियाइत नहि तऽ अहाँके जमाई देख लेने होत, वही कारण से मारि पीट के भगा देने ओ होत। बौआ, कुमार में जे गलती केना हेतै तऽ केना हेतै ओ मानै छियै हम, लेकिन बियाह शादी भेलाके बाद कोनो गलती एहन हमर बेटी नहि केलकै, तब कोन लाज हमर बेटी के घर से बाहर कऽ देलकै ने। उहे तऽ बात ही कनिया, से बात तू जानी छहो कि तोहर बेटी गलती कैले हो कि अपने मने मारले हो? घर वाला नशेरी है, लवली के मारि पीट के घर से बाहर कऽ देलकै। आब कतऽ है छौरी नहि है, उहे चिंता खेने जाइए हमरा। ये काकी, खाली अहाँ अपना जमाई के गलती नहीं दियो, अहूँ बेटी के गलती होत। उ जे मारि पीट के नहीं होत भगैने, उ जे रूपचनमा जरे प्यार करै छलो, लव करै छलो, ओकरे पागलपन में होत कतऽ गेल कतऽ नहीं बौआ ठाना। कई दिन हम अपना आँखि से देखले छी बांस में बतियाइत। अच्छा अहाँ सब जाओ, अहाँ सबके बात में पड़बै तऽ हमरा बेटी के नहीं हेतै खोजल, जाइ छी खोजब ओकरा। जाओ। चल गे, तू बेसी जानै छी। आइए आप कथी करबै तऽ? कथी करबै? कुछो नहीं करबै। पुलिस के जिम्मेवारी लगा देलियै ने, निवेदन दऽ देलियै ने, तऽ ओकर काम है खोज जतऽ से लाबतै ततऽ से लाबतै। डर लगे ओ घर से निकलि गेलै, कहीं किछु कऽ नहि पीते खिस। ओकर पीत तऽ एते डेंजर छै से छेबे छै। ये एगो बात बुझलियै अहाँ? की? टोला पड़ोसा में सब आदमी गुदुर गुदुर फुसुर फुसुर करे छै। रूपचंद जरा चक्कर चले है। आइए घर वाला मारबे पिटबे केलकै, दूगो बाते कहलकै तऽ दोसर जगह कोन जरूरी रहे भाई के जाय के, आ नहिरा एतियै ने। सेहे तऽ हमरा समझ में नहीं अबैया, अपन घर छोड़ के ओ कतऽ भागल फिरी से कहू तऽ। ओकरे टेंशन में छौरी बौआ रहल है। चलू आज खाड़ भऽ के बातचीत नहीं करू, चलू लोग सुनते की कहतै। कहाँ खोजी आब हम ओकरा, हे भगवान। लबे लबे ये रूपचंद, रूपचंद, ये उठो नहीं है, यहाँ के खोजते खोजते तो हम पागल हो गेली। उठो तो, उठो उठो। लवली, हाँ हम ही छी लवली, उठू हे चलू घर चलू। कतऽ बोर गेल छली से कहू तऽ, कथी दशा कऽ लेने छियै अपन। हम रूपचंद, रूपचंद देखो, हम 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 अहाँके लवली हम छी, हम हमर लबी। नहीं सुन ना, सुन हमर बात सुन, सब हमर गलती, हमर गलती के कारण आ गया यहाँ के यहाँ हाल हो गया। अगर तय दिन में आगे बात सुनने रहती तो आगे यहाँ हाल नहीं रहते। माफी मांगे जी। रुको ना, हम लवली, हमरा हमरा नहीं जी, नहीं जी। तू लबी नहीं? नहीं हम लवली, हम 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 याद करू वही दिन, याद करू अपना सब घूमे फिरी बात करी। हाँ बड़ समझैली हमरा, लेकिन हम आके बात नहीं सुनली, बड़ गलत सही समझैली। अगर बुझ लेने रहती तो यहाँ यहाँ नहीं रहती। हमरा माफ कर दो, हमरा कारण आके जिंदगी हो गया। गोर लगे ओना नहीं करू, बेचारी पोखरी की पर क्या हम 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 समझाबै छी ना आके, आगे लबी के हम खोजब, हम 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 हाँ हाँ आओ आओ। मतलब भी? मतलब से भेटेबे? हाँ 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 आ आ आ एनियो एनियो देखो अहाँ ना हमर बात सुनू, हम अहाँ से माफी मांगे छी, हमरा माफ कर दू, केना के गोर लगे छी, हमरा चिन्हू ना, हम ही छी अहाँके लबी। चलू अहाँ घर चलू, हम अहाँके ठीक कऽ देब, अहाँके होलिया ठीक कऽ देब, अहाँके सब याद चलि। चलू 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 भगवान, चलू हम लबी, लबी से भेटा देब, लबी से, लबी से भेटा, हाँ, लबी से, लबी से, चलू चलू। एनिया एनिया माँ अहाँके नीमन कपड़ा पहिना दै छी, खोलू ई, खोलू ई, खोलू ई, खोलू तऽ लाउ ई कपड़ा, ई ई वाला, ई वाला खोलू, केहन दशा खोलू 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 तऽ ई केहन हाल खोलू। हम नहीं करती बियाह शादी, नहीं होते बड़का गलती नहीं होते। लो ई पेन, ई पेन होता मतलब लबी, लबी हाँ लबी, अहाँके लबी हम चिन्हू ना। या है लवली, लू पेन होता पहले, ई पेन होता। देख कतऽ छलियै तो गए एते दिन से? ये पहले के है ये अते बजै छी त नहीं सुनाई दे हो तोरा के है ई तू सब नहीं चिन्है छी से हार मान की तू चाही पागल बता सनका जोरे रहै के ओ हम नहीं रह देबो बुझलही आ जे कहू ओतबी मान गे माँ तोरा सबके गोर लगै छी बाबू तोरो कहै छी हम एकरा जोरे हम प्यार करै छी एकरा जोरे जे हम रहबै तऽ जिंदगी में बड़ खुश रहबै तू दोसर तेसर केकरो से बियाह कऽ देबो ना तू जे कहबी से नहीं होतै बुझलही तू तू सब दोसर लड़का खोजबी ओहो ओहने निकलतै ओ बात हमरा कह द तोरा घर वाला गायरे बात देलकौ दुई थप्पड़ मारबे केलकौ तऽ आइ जा आबै के चाही ने तोरा आ रही कतै एते दिन से रहिए कतऽ तोरा सबके कारण से ना हमरा ई दिन देखऽ पड़े हमरा एते दशा भेल दू जूता खैली तैयो बर्दाश्त कैली लेकिन कते बर्दाश्त करती आदमी गए है तो तोरा हमरा कहके चाही ने आँय ससुरा में तोरा घर वाला तोहर सास से दशा करो कि एको बेर तो हमरा कहले समाधो पठा ले सार के जूता से जुतिएती हम अच्छा छोड़ ई बात सब जे भेले से भ गेले ऊ ने तोरा छोड़ देलका तोरा फेरो हम नीक घर वर खोज के तब बियाह कर हाँ। ऐ पगलबा घोड़ा घरे दा अभी जो बियाह अब हम करबो दोसर जने सोचबो नहीं करे सपना नहीं देखे अब जे है से हमरा लगे अब रुक जाने है बुझला कि ने ओकरा ठीक करबे हम केहनो क वो हमर जिम्मेवारी भेलै आब नहीं हम बियाह करतियै ने ओहन होती कैले पागल सन काज का बात करै छी लोग की कहते पागल से बियाह करबी तो पागल सन का केकरा कारण भेल है तोरे दोनों के कारण भेल है न हम बियाह करती न उ बेचारा ओहन हाल होते गई बाप के एगो बेटा छले बेचारा एहन भ गेल ओकर बाप के दशा देखियो ओकरा घर जाके किनका गे बौआ एकेटा बेटी छै तोहर कते लाड़ प्यार से तोरा हम पालने छी ऐ एकरा जोरे तोहर जीवन बीततौ जीवन तऽ नर्क भऽ जेतौ हैं बाबू हमर खुशी हुए ओकरा जोरे हमरा जेना गोती नून रोटी खा कऽ लेकिन ओकरा जोरे हमरा रह के ये एते से बुझो ना जब पागल के हमर बेटी हाथ पकड़ लेलकै तो हमर बेटी कते सच्चा प्रेम करे है ओकरा जोरे बाबू अगर तू सब नहीं चाहे चाहे कि हम एकरा जोरे जीवन बिताई एहि घर में रह कऽ तो हम एकरा लऽ कऽ बाहर चलि जाब हम कतौ रहब लेकिन हम एकरा जोरे रहबे करबै ये हम बुझि गेलियै हमर बेटी ओकरा से कते प्रेम करै छै सच्चा प्रेम करै छै रहै दियौ हमर बेटी एहि जर रहतै कतौ नहि जाय देबै समाज जे बजतै हम सही लेबै खुशी आ बेटी हाँ तोरा सबसे ये उम्मीद छै तोरा जही में खुशी हो ओही में हमरो सबके खुशी हो। अच्छा एकरा पकड़ स्नान तस्नान करा बढ़िया जी का एकरा हम डॉक्टर ले हट चल उठ चल चल हम नहा दै छी अहाँके चल चल।